बोला तो चल ना गाड़ी छूटते फेरो। चला। कथी में लेट लगभग लगैत रहै छी अहाँ कि ना? देखी बेटा, सुन तऽ कहै छी। का ना? तोरा में आब पैसा खर्च होते बेसी। बुझलिए? आ जनकपुर में रहनाइ नाइनटा बात नहीं है। तऽ मन लगा कऽ पढ़िए। हाँ, पैसा जे अइलो से देबो, देखै छी कते मेहनत करैत रहै छी। हाँ, से देखै छियै। हाँ, तऽ ओहि लए मन लगा कऽ पढ़िए। तऽ हम एक कथी मन लगा के जाइ छी पढ़ऽ लागी। नहीं नहीं, हम कहै छियै जब गांव तक पढ़े लेलकै तो शहर तक पढ़ावे के कोन जरूरत है? हम कहै छियो, हम तू गांव तक रहि गेला, लेकिन हम अपना बेटो के गांवे तक रह दिया। एकरा हम शहर तक पुगेबे आ शहर तक पढ़ेबे तब ने शहर तक पुगते ये। तू बेसी नहीं बात, तू घुर जो, भऽ गेलै आब। चला ना पापा, लेट होता है। घुर जो, जो घर है, अपन काम धाम देखिए। मैं कनी बेसी बुझती रही हौ। अरे छोड़ न बेटा, पढ़ाई लिखाई के बारे में तोहर माता साफे नहीं बुझे रे। विदेश खटल छी हम तऽ हम जानै छी ने पढ़ाई लिखाई के कते कीमत है। पढ़ल लिखल हमरा सब छोट छोट रहै छलै आ तेकरा जी सर, हजूर सर हमरा करऽ पड़ैत रहै। कते गंदा कऽ कऽ रखने ओहि भीतरियो में, आ ई सब पकड़ के झाड़ू उड़ू नहीं मार देतै। आ ये रूपचंद, ये रूपचंद भाई, ये ऊपरी में जेना सुनेबो नहीं कर, ये नहीं आवता। देखी तऽ गेट सबके दास आ खिड़की सबके कते गर्दा है, जे रहती सेकंड का देख रेख नहीं करता। कथी भेल भाभी, केना ने बजै छी? आ ये बौआ, खाली खैबे करै छी, पढ़बे करै छी, आरो कोनो काम नहीं? ए भाभी, हम तऽ कते नीक खाइ छी आ कते नीक पढ़ै छी, आब हम कोन काम करऽ जाउ? आइए तऽ खाही आ पढ़ी जायल छियै तऽ खाना बनबै छी तऽ घर द्वार गंदा होई कि नहि? देखियौ तऽ किचन में एते मोट के चिपरी लागल है, खिड़की सब देखियौ तऽ कते गंदा है। जे आदमी रहते नीचा में से साफ सफाई नहीं करता। हमर ऊपरी में जाके देखियौ तऽ चमकै ही सीधे। भाभी, अहाँ तऽ छी जनी जाइत तऽ अहाँ अपन ऊपरमे पूरा छी चमका कऽ रखने। हम विद्यार्थी आदमी, भोरे उठै छी, जाइ छी पढ़ऽ, अबै छी तऽ खाना बनबै छी, फेरो सुति रहै छी, हमरा टाइमे नहि भी तऽ ठीक है, नहीं भी है टाइम तऽ खाली कऽ दियौ हमर रूम। ई एते गंदा हम नहीं रखै छी। देखियौ तऽ, देखियौ तऽ ई दस्ता है देवाल के आँय। उ दोसर छड़ा सब थूकने है एनहर ओनहर, हम नहि छी थूकने। अही घर में अभी हाथ में छड़ा छिहर, बुझलियै? उ तऽ कतका जे से तऽ अकेले रहै बेचारा, ओकर नाम केला फंसबै हे छी? ओते नहि बाजू, अखनी हम जाइ छली झाड़ुए कीनऽ। ए, आब हम कहली तऽ जाइ छी झाड़ू कीनऽ लागी, नहि एहिके मतलब झाड़ुओ नहि। हाँ। ए, केना बजै छी भाभी? झाड़ू है के के टूटि गेलै? ये टूटि गेला तऽ ठुट्ठी तऽ होतै। आ ठुठी आब रूम में कचरा के रखबै? फेंक देली नदी में। जा लाओ गा झाड़ू आ साफ सफाई करू, जमे पोछा उछा कनिका मारि लेब घर सब में। देखियौ, अहाँके 10 दिन रह के, 15 दिन रह के, महीना भर रह के, हमरा हमर घरे ही सर सफाई वाला चाहिए आदमी हमरा, बुझलू? ठीक है, ठीक है। भरि दिन में दसो आदमी अभी भाड़ा घर खोजऽ लागी। बिजली बिल वाला ढोआ लायब की की करब? लायब तऽ अखनी हम नहि देब। अखनी नहि देब तऽ केला पूछि लेने बिना मतलब के? जगा देली ग अहाँके, खाली ओहि सब पर एकटा ध्यान पोछो रहे। वाला लऽ लेब। ये पोछा मारऽ में अहीं सबके नीक होत। जाउ, कहै छी घर द्वार के घिना देने। हम जे बचलियै या तऽ जाइ छी भाभी झाड़ुए केने लागी। और छड़ा से देखै छी टॉयलेट के। हाँ। क्या खर बुझाय रुपचन मा अही में रहे बुझाय। हाँ, हल्ला करू ने एक बेजी। रुपचन छी र? चल। रुपचन भैया हो जा। के है? ए, रुपचन बुआ अही में रहे है? रहे तऽ है यही में, लेकिन अखनी नहीं है के घर। अपनाओ रहे छै एहिमे भाड़ा लगा? है, अहाँके आँखि में कथी भेल? अब हम भाड़ादार लगे छी अहाँके? ई दू तल्ला बिल्डिंग हमरे है, घर पट्टी छी हम एहि घर के। सुनू ना। हाँ, कथी है? अपने से काम छलै तऽ। जी, कहू ना। कहलियै, हाँ, एहिमे रूम है? हमर बेटा पढ़तै के। रूम? हाँ, रूम खाली है? नहीं, रूम तुम खाली हमरा में है है तऽ रुपचन मिला भैया दियौ। कहने चली से है। है। नहीं है, भाड़ा लग गेल है। है तऽ देखियौ, मिला दियौ की। से बात नहीं है, हम छड़ा छड़ के रूम आप देबे नहीं करबै, घिना दैया हमर घर दुआर के। देखियौ, रूपचंद बुआ रहै एहि ला आ ई नया नया है के तऽ वही लए रहतै ने, तऽ एकरा देखल सुनल नहि है, तऽ ओ सब चीज देखा सुना देतै की, ताहि दुआरे कहलियै। ओना तऽ रूम हमर है एगो खाली, आ ओना रूपचंद के गौआ छी तऽ दऽ देब, लेकिन हम छड़ा छड़ के जल्दी दिअ नहीं मन मान। ए, हमर बेटा बड़ भला आदमी, पढ़ाई लिखाई अलावा आर कुछो नहीं जाने है। अरे ले, पढ़ाई लिखाई के भला आदमी के बात नहीं है, हमर घर दुआर घिना दैया, ओहि से हे, डर होइया। हमर बेटा अपने से हमर परिवार है ने, कनि भसन रही तऽ अपने से घर द्वार साफ कर। तते हाँ, सब बौआ। सफाई हाँ, तो सब सफाई टॉयलेट उलेट सब साफ उफ करऽ पड़तै, हमसे पहिले कहि दै छी। हाँ, तऽ पार लगा लेतै, जते गोरा रहै सब हाँ। करतै। नीचा में चार गो विद्यार्थी सब पार लगा लेतै। हाँ तऽ चलू ने रूम देखा दिअ ने। चलू देखा दै छी, रूपचंद जी का घिना कऽ नहि धऽ देबै। ना ना ना, नहि घिना के रखबै। आ ओ छाड़ा के देखबै तऽ हम डटबै की, हमरे गौआ आइ। नहि नहि कनिया, बेसी पहिरे के कथी करतै से कहत। बेसी पढ़ि ले धिया पुता तऽ मतार बापके जुतिमे नहि रहै है, बेकहल भऽ जाइ है। केला बेकहल होती से आय? कोनो बुझे वाला नहीं है से? नहीं बुझे वाला कहत तुही, कहियो नहीं हमरा से अलग रहल है, कहियो न अपना से चाहियो टा बड़का के नहीं पीनो है। आ केना उ दोसर के घर में ये अकेले रहतै, बना के खैतै? शहर गेली पढ़े ने तऽ संगी साथी भेट जाइत रहे, बुझलियै? तऽ ओकरा मोन लगती ने, तऽ कते जिंदगी भर के कोचा पकड़ के उ रहत। संगी साथी, संगी साथी ककरो बढ़िया नहीं हुए है, बुझल कि नहीं? ताहि खातिर हमर मन घबराइत रहैए एनी टाइम। ये काकी, ओते केला बेचैन होइ छी? आ जब भुला जेबै पढ़े गेल हब तऽ बढ़िया पढ़ि लिख लेतै तब ने दान दहेज बेसी के देत। हे कनिया, दहेज के बात कथी करै छ? ओहो दिना लड़की वाला सब आयल छलै, दुई गो आयल छलै, दुनू गोरे कहै छलै 10-10 लाख के। हमर भुला सुंदर है ना तऽ पसंद कऽ लेलकै, लेकिन उ मर्दबा जे है नहीं हुआ देलकै। बोलू बेटा के और पढ़ाएब, और पढ़ाएब। अरे भने पढ़ी तऽ पढ़ दियौ न, तऽ काल्हि के दिन में आरो बेसी पढ़ि लेतै तऽ कहतै अहाँके ओकरा 50 लाख रुपया देत, बुझलियै? आ 10 लाख में तोर ऊपर होइ छै। छोड़, दहेजे टा के बात नहीं है। हमर बेटा से जे अखनी दूर भऽ गेल छी ने, हमरा एते बेचैनी नहाइत भऽ गेल है, लागे बेटा विदेश चलि गेल तेहन मन करे। अहाँ कहै छी भुला के नहीं पढ़ेला, आ बड़ा गुंडा जकाँ घूमती तऽ अहाँके बढ़िया लागत? नहीं नहीं, से तऽ आवारा गुंडा जकाँ नहीं घूमू हमर बेटा, बोलू पढ़े लिख लो। केहन छल खाना? नहि नहि, घरे से तऽ नीक लगल, खाली हमरा कुकर में के भात नहि खाइ छी ने, तऽ कनि कारा बुझाइ छलो। नहि, तू कहियो खेने छते तोरा ओना बुझाइ छल। आयो तऽ हमरो कुकर किनऽ पड़तै ने। तू अखनी कुछो नहि कीन, हमर है ने हमरे में खइहे दाल। नहि तऽ एकरा हम रुपया पठा देबै ने, घरे जाइ छी तऽ। हाँ। जते ओकरा किचन आइटम के सामान चाहिए से सब कीन दिहे, कुकर, कड़ा, हाँ। गैस चूल्हा, ई सब सब कीन दिहे, सेटलमेंट कऽ दिहे। हे ते तू हमरा पैसा देबा ने तऽ हम तू जना जना कहबा तना तना तोरा बेटा के हम कीन। आ कनि ध्यान दिहे, तोरे भरोसे अइला रूम ले लिए हम, नहीं तो दूसरे ठमन राखि देती तऽ फेरो हमरा टेंशन होइत केना रहै नहीं रहै। ओ भैया, तू मेहनती आदमी छा, तू मेहनत से कमाई छा। हाँ। तोरा मेहनत के कमाई के हम पानी में नहीं बहाव देबा। हाँ तो से तो बेटो के बुझऽ पड़लै ने रे। नहीं बुझते तो ओकरा हम बुझा के रखबै। आ कॉलेज एकर क्या बजे से लगतै? एकर तोरा 6 बजे एकरा हाँ। पुग जाय पड़तै कॉलेज। 6 के मतलब 5 बजे? 5 बजे उठऽ पड़तै, जेना हम उठै छी 5 बजे। हाँ तो ठीक है, 5 बजे उठिए। अच्छा। आ एकटा बात भैया। हाँ। एकरा सिखा दह कि हम कहबै तऽ मात्रे के बाहर निकलते, हम कहबै नहीं घरे में रह तऽ रूमे में रह पड़ते एकरा। कथी कहलको बुझलिए? हाँ, आ बुझलिए। ओनहर ओनहर करतो तऽ तू हमरा कहिया मारबै सार के चारे थप्पड़ तऽ से ओना तऽ नहि पता। ओना ये अपनो बुझे है, समझदार है, बुझलिए? तऽ ले ना तऽ हम कोन उ वाला रूम ले लेगा? हाँ हाँ, उ रूम हो ना। अच्छा अच्छा ठीक है। घरपट्टी जगह बड़ टाइट है, बुझली ना? तो रूम के कनी सर सफाई रखिए। मौगी केना बजै छली तेना घटि जेतै। हाँ, जे पैसा वाला लोग सब है थप्पड़ो बैठा देतो, कोई काम नहीं देतो। सर सफाई से रहबै तऽ कुछो नहीं कहतो। हाँ, कुछो बुझलिए? नहीं, कुछो नहीं कहे हमरा आर के। आ मौगी लए झूठ केला बाजि देलहुँ? हम तऽ घरे कनिका चाहो नहि छी बनेने। अरे तऽ रूम लिए के छलै तऽ कहिए ने। कैला उ सब बैठ सकनी तो। आब तोरा सब काम अपने करऽ पड़तो, पढ़ा वाला विद्यार्थी के बड़ दुख कष्ट है क्या। ओ भैया, तू जेबा गाम पर जेबा ने? हाँ, आप घरे देखी नहीं छै कि गहूम है पटवा के, बुझली? नहीं तू जा, तू खेती खेती किसानी में लाग तू। सोचलिए कि अखनी एकरा हम एहिले राखि दै छियै आ साँझ में जाके गहूम दमकल चलेबै, गहूम पटा लेबै। हे हे तू अपना खेत पथार पर ध्यान दियो, एकरा पर हम पूरे ध्यान देबो। आ उ धान बेच कऽ तोरा हम पैसा पठा देबो। हे ते जा। ले तो है बढ़िया जी का, कनी तोरो बेटे दाखिल होतो तो से कनी ध्यान दी, हे बुझली? हे ते भैया हो, तोहर बेटा तो हमरो बेटा ने। नया नया है, अखनी नहीं कहियो याद छलै। सब सीख लेते, सब तार बाजार हम केना रहे केना जाए पढ़ल लिखल सब चीज सिखा देबै जे हम। ले बेटा तऽ ले जाइ छियो। अच्छा जा। जा, जा तू जा, तू जा। देखलिए तोहर बाप बुआ हमरा पर जिम्मेवारी दऽ के गेल हुआ। हाँ। जेना काम पर बदमस्ती करै छै फिर चुप चुप तकै कथी ओनहर ओनहर बेसी एनहर ओनहर नहीं ताक, जे 10 रंग के लोग अबै है, बुझली ना? सीधे पढ़ाई पर पूरे फोकस कर, बुझली? कहलिए चला ना कनी जनकपुर टूर मारि के अबै छी। ये थप्पड़ तो झनका देबो कहीं बाप तोर घर में गेल तो सारा खिला तू टूर मारा देबही, दिमाग नहीं आव। कभी जो जो अखनी बेर और मिला लेगा। ओकरा केला पिताइ छ कहै छौ कॉलेज देखा दे लागी, बुझलो? ए, कॉलेज देखली? हाँ, ओना भोर में जेबे कुम्हरो पुतला उतला गेल तब ठीक है। सुन कनी हमरा देख दे। दू छोड़ा ना, बाद में होमवर्क ए! बनैहा, चला ना कनी। देख लेलियै तऽ तकलीफ बना लेने छियै, फेर घर में हमरो जाय पड़ी, मोबाइल तोबाइल धऽ लै छी। चल चल, चल देखा दै छी तोरा कॉलेज, चल। दिमाग नहीं है को रहती नहीं देहाती गवार कहीं के। एकरा कहै छै देहाती गवार, मुँह शहर। सब दिमाग नहीं कथी भेलै? कैला ककरो टोकि दै छी सर, गाँव समझै छी। है, टोकि देले तऽ घटि गेलै। चुप न तो। हमर भतीजा है की नहीं, कोनो बात निश्चय नहीं, कोनो बात नहीं है। हाँ, 11 में नाम लिखा देलियै। होते रुक जाइ छी। हेतै, जाओ। की कहियो काहो, एकरा जोरे जे कहूँ बियाह भऽ गेलै तऽ सब दिन हमर सुहागे। सर, तू कॉलेज देख जेबे कि नहीं जेबे? सर, छौड़िए के देख सर सुहाग रात तकली के सपना देख ले। तोहर बाप बड़ खिसिया हो सार, पढ़ाई लिखाई पर ध्यान दही, बुझलिए? मोरे उपजे नहीं हुए की सब ढौआ तोरे तो तोरे पढ़ाई में खर्चा करतो, तू छोरी पर ध्यान नहीं दही। दू मार दे चुपाना, देखो ना तो की कनी। चल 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 बच्चा, चल चल। अपना धो कऽ राखि लै छी। अखनी तलिक मर्दवा नहि एलै, कते लेट भऽ गेलै। छौड़ाके केना है, छौड़ाके रहै लए मोन लगलै कि नहि लगलै? अबे बाड़ी में छियै, हम घरे तकै छी एकरा। चलि एलियै? एक घंटा भऽ गेलै एला हमरा। केना है हमर बेटा, कनबो उनबो करै छलै? हँ, आब बेचारा दूध पिया है ने, दूध पीते छलै ने, तऽ मतार के दूध के अम्मा लगलियै तऽ कने भाई कनबो करै छलै। से बात नहीं है, आब गेलै या नहि? कहियो नहि गेल रहै शहर तहर, तऽ तैसे कहली कि नहि? एकदम बढ़िया है। ओ रूपचंद नहीं है? हँ। एहि घर में एकटा रूम छलै, तऽ बुझियौ दुनू गोरा एकेठाम है। चंदुआ के नहि कहलियै जे की कहै छै रे? कहि देलियै हम सब बात। हमरा गहूँम पटबऽ के है, पाइप कतऽ देने छियै? पूछैयो नहि दै है, कते उगता लगल कहियो। एकदम बढ़िया है के राति में साँझ में फोन कऽ के बात करा देब। परसू की ना भेटै लए जेब? नहीं जेबै, एते जल्दी जल्दी जेनाइ नहि होई भेटनाइ। उ पड़तै कि हम अहाँ जेबै भेटै लए तऽ ओहिमे लगतै ओ। चलू, दै छी पाइप। पाइप दिअ हमरा, चलू। किया ही। रे बुल्ला। क्या था? रे, हम छियौ काका रूपचंद। कथी भेला? हमरा कथी बात रे? रे, 5 बाजि गेल, उठना, कैंपस जाय पर तू उठना। काका हो, 5 मिनट आरो सुता था ना, तब चल जाबे। कैंपस तऽ देख लेने छै ने? हाँ, देख लेने तऽ छी। चल छी, हम जाइ छियौ। हाँ, जाना। हमरा गंगा सागर लए जाय पड़त। हाँ, जा। आ कते बढ़िया लोकेशन लगे है। रे नेबाब रे, रे बाबा रे, अखनी तक तू मुँहे धोइ छी रा? रौ सर। कथी कला हो? टाइम देखी तऽ, 12 बजे है। काका, कथी कहियो, सुता गेला हो। ताकि दिउ सार, एक एक दिउ, मुँह फोड़ि दियौ। हे, सब दिना घरे छोड़े 10 बजे 11 बजे उठी तऽ उहे हिसका छोड़े। सर, उहे हिसका जे रखबही तऽ तोरा बाप के के देतौ जवाब? हैं, हम देबो जवाब? के कह जति से जवाब दे देत? नहीं तू कह जेबहो, नहीं हम कह जेबे। नहीं, हमरा पूछतू तऽ हम कहि देबो। हे काका, तहु बड़ी टेंशन ले छा। आ ई कथी हरियर गाय भैंसी जेका खाइ छा? दै छौ तोरा हम ढौआ, तू मांस लऽ के आबऽ जा। मांस खेबही? हाँ, मुर्गा के मांस। सर, तू तऽ हमरा पूछलबी तऽ नहि ने छै। आइ पहिने दिन छलै, नहीं कहबो तैयो चलतै। आइ अपना सब पार्टिया करै छी, एन्जॉय। जो ये। हाँ। हाँ, तऽ पार्टी करबै तऽ हम केना केकरो लग आ कथी नहीं कहबो? कहबा तैयो सब आनि देबै। नहीं नहीं। नहीं। सर, हम जे पढ़े आयल छी, कथी दारू पिए आयल छी ने? हटे तऽ हम हम कहबै मांस खिएबो तऽ हम खा लेब मांस, नहि कहबो। तऽ हम मांस लऽ के अइबा। तऽ जो, देखै छी ओहि जा ओइ जे कटाइत होती मांस बुझलियै। अइला। हाँ हाँ, उ हरा का बोर्ड देखाय हो। हाँ हाँ। तै जा। ए। जिए आ आधा किलो लेबे, कते लेबे, एक पुआ? है, आधा किलो से कथी पुंगते, एक किलो लाए। फैक्ट्री पाव खोल देने सार, ओते ओते पैसा उड़ेबी त फेरो पैसा भरि महीना चलबऽ पड़तौ ने। है, तू ई चीज के केला टेंशन ले छा, हमरा बावला आदि लेखा ढवा गरल है, बुझलो कि नहीं? सार तोहर बाप बड़ मेहनत कऽ के पाइ कमेने, ओहि दुआरे कहै छियौ 1 किलो नहि आधे किलो लाग, मगर दोसर दिन हमरा खिया दे। आधा किलो खसे के आनि ले छी ने, मुर्गा के केला बा। जो भाइ जो लाग सार, तोरा खियाबऽ के मन हो तऽ हम खायब नहि। भात बनेने रहा, हम लऽ के एलियो। हाँ, जो जल्दी लऽ के आ। हेती ला। कुथनमा जे जरैत रहे, बेटाके पढ़बै छियै हम आ फटे हे ओ करे रे, हमरा जते पैसा लगतै तिरबै, लेकिन बेटाके पढ़ा के रहबै मोस तब ने सोच करबै। बंदरा वाली कन्या कतऽ चला हेतै बनि ठनि कऽ? भैया, जनकपुर जाइ छै, काम है। जनकपुर जाइ छ, कोन काम है से? काम है भैया, आ कहऽ वाला बात नहीं है। हाँ, बुझि गेलियै बुझि गेलियै, हम कोनो चोर उचक्का नहि छी बौआ, हाथ पठौने सएह ने, हम बुझि गेलियै। हाँ, पठैने उहे पैसा। ओना हमहूँ चलल छी जनकपुर। आ हिनका कोन काम पड़ि गेलै से जनकपुर जाइ छियै? एकटा बात कन्या, सुन ने। हाँ भैया। तू जब जेबे करै छा तऽ हम कैले जाउ? रूपचंद के रूम तऽ देखने छह? हाँ, वो तऽ रूपचंद के रूम देखने छियै, भेटित रही सब दिन। तऽ वही रूम में बुल्ला रहे है ई पाइला, आ हमरा घरे कामो बढ़ा के बुझलह, गहूँम में खाद मारऽ के है के, तऽ छोड़ा अचानक फोन कऽ देलकै से पैसा पठा दह तऽ पापा। केनका काल एक घंटा लगती नहीं आबे जाए। जा न तू दऽ दिअ, कहिया काम में छल ताहि दुआरे नहि आयल के बुढ़बा। अच्छा। हाँ। ला है, पूरे 15,000 है, बुझलह? 15,000? हाँ हाँ, दऽ दिअ। अच्छा हे। दऽ दियौ, कारण फीस तीस है के बुझबऽ के, बुझलह? अच्छा, फीस बुझबे के है नहीं तऽ हम दऽ देबै तऽ भेटती तऽ। तऽ दैए दिहऽ से बात। अच्छा। ध्यान पारि कऽ दऽ दिहऽ। हाँ। तऽ लऽ, तऽ लऽ। रौ बह, छड़ा तऽ हमरा 2 मिनट पर चकमा दैया। एक छिपा मांस भात खा लेलकै यऽ, कहलकै काका हम अबै छी, सारे एते अखनी तकली एक डेढ़ घंटा भऽ गेलै छौड़ाके निकलला। सार कतहु भुतला उतला नहि जाउ जनकपुरमे, आ भुतला जेतै जनकपुरमे तऽ अगर बाप कहतै तू कैला नहि आगा पाछा छेलही, अब सारके आगा पाछा हमरी। ए भाभी, तऽ चोर जिका खा रहब तऽ आब हम कथी करू? ई क्लब वाला चीज निकलि गेलै। मोहक बुझा दोसर चीज के, मुर्गा न मुर्गा ने, खसियान खसियान मोहक खा। ए, तऽ पादे से अहाँ बुझि जाइ छी की खेने छी हम। कथी खैलिए से? जब खसाइन खसाइन लगे तऽ बुझू ने खसी के मांस खेने छी। बुझियौ कथी आइ खसी के मांस खेबे खसी केली। के? तऽ आहा। तऽ एक पौआ मुर्गा के मांस लाबैत लाबैत भग बूढ़ भऽ गेल हमरा खसी के। हे भाभी। कथी? विद्यार्थी छी ताहिके मतलब हम गरीब छी से नहि बुझू अहाँ। अहाँ बड़का बाप के बेटा चमका कुछ गरीब छी। खसी खैली है खसी। ए चुपू, खसी खाए खसी, हमहूँ बुझै छी जरा से भुला अइले ने तऽ भुला लागि जायत के जात चट छी अहाँके कतऽ ओ कथा खसी खाइ के। हे, तऽ हमर गौआ है, हम दुनू के हिल मिल के खाइ छी। आ ओकरे ढवा खाइ छी, हमहूँ बुझै छी। अहाँ अपन तब 100 रुपया दै छी, लेबै 100 के मांस लाया आ ओकरा से लै छी खसी के। हे, अहाँ घरपट्टी छी कि भाड़ादार छी हैं से लड़ै छी हमरा जने? अहाँके काम है एकेटा, भाड़ा लेके, बिजली बिल लेके, पानी भाड़ा लेके आ मुंह नहीं चलाबऽ के। ये सब दिन से रहल छी हमरे घर में धिया पुता से, तऽ नहि अहाँके कहू कोनो बात केना तऽ लगे छथि ने। फोनो चलि आयल। फोन चलि आयल। हेलो। चलि गेलै टेढ़ आदमी, खसी के मांस की खा लेने गुमा नहि देखबै आ हमरा घर में रह के हमरे पागल सब कहीं के तऽ देखै छी पानी पीबी के हमरे बोतल ऊपरी से लऽ आयल या आबऽ दै छै रुक। देखू, जते हमरा दिलके बात छल से सब अहाँके हम खोलिके कहि देली। आब अहाँ दिलमे कथी हब सेहो कनि हमरा सुना दू। आब अहाँके हम कहिए दै छी हमरा दिलमे कथी है से। अहाँ ने पहली बार हमरा भेटलियै आ हाथ पकड़ली, ओही दिन अहाँ हमरा हाथ नहीं पकड़ली, अहाँ दिलसँ दिल मिला ली। से बात है? हाँ। तऽ एक बार जे अहाँ अपना मुँह से हमरा रिटर्न में कहि दू ने जे हम कहले ताहिके जवाब। ए, ताहिके जवाब कहि दू? हाँ। I love you too. I love you 3 4 5 6 7 8। लेकिन जान। हाँ। हमरा में कथी देखली हन से हमरा से अहाँके प्यार भऽ गेल? कथी देखली से कहू? हाँ। शहरों के लड़का के ना ओते हिम्मत नहीं रही तते हिम्मत अहाँ के रहा, डायरेक्टे आबि के हाथ जे पकड़ली ने उएह अदा पर हम फिदा भऽ गेली। लेकिन हाँ, हम अपना गाँवमे बर में बरियाती में सब में लड़की देखली, लेकिन अहाँ लेखा नहीं। हम अहाँके जे देखली नहीं तऽ हमरा तेना बुझाय रहे कि सिर्फ अहाँ हमरे लागी बनल छी और केकरो लागी नहीं। हाँ रे सार, तोरे लागी बनल हु आ ओकरे लागी बनल छी तू। तोहर बाप तो एकरे लागी जन्मेने रहो, नहीं रह भूला। आँय? एकरे ला जन्मेने हो, एकरे कोरा में रहिए। दिउ तोरी। है? एम्हर सुन। सार एते खेलेगा या छौरी से भेट चले लेगा। दू भाई, कते केस केस बजै छै, चुपा ना मार दे। अरे ई 500 रे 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 रे, दू, वही दिन के चुपा। छौरी उड़ाओ। हमरा ओकरा से प्यार भइल, एम्हर सुना। हैं? भाड़ा, चुपचाप रह। 500 तो मकले दी से। चुपचाप रह, ई बात कबो नहीं लिखोय के चाही। नहीं नहीं, 500 में तब नहीं होतो काम। है त कते चाही तोरा? हरी ढौआ। है कान कते चाही तोरा? चल रूम पर कहबो। है एम्हर सुना ना, जब भी हम रूम पर, लेकिन एगो बात, एकरो ल जेबी हम रूम पर। है सार, हम पर घरपट्टी रूम घरपट्टी बटाटे कनपट्टा फोड़ देतू तोरा। दिन रूम छौरी के जाय लागी रूम नहीं देना तोरा। पति के हम सम्हारि लेबै, बात बुझाना काका। है प्लीज, एक बाजी बेसी नहीं कहै छ। तो छोड़ दे, हम जाइ छी तोरा बाबू के फोन कर दिला। नहीं कोनो बात, ओहो हमरा लागी कम में है। हाँ, तो 2000 रुपया हमरा दे, 15,000 रुपया अइले हो, 2000 रुपया हमरा में से दे दे। हाँ। अपन तू अपन पढ़ जो या नहीं जो, छौरी लऽ कऽ जतऽ जो। हाँ। हम तोरा बाबू के नहीं कहब। हाँ तो से है। हम सब चीज छुपा लेब। तू जा अगाड़ी। हाँ। आ कनी घरपट्टी के मिला जुला के रखे, हम ताले हम दुनू निकलै छियै। ले भी रूम पर। हाँ। जो ठीक है। हाँ तऽ हाल सुना। ले जल्दी आइए। हेतै काका छलै। आ एना के मारलियै तऽ अहाँ नहि देखलियै, एको बाजी तकबो नहि केलकै। नहीं ध्यान देलियै, कहले कथी। हाँ। चलू ना हमरा रूमे पर, ओतहि बैठ के बातोचीत होतै आ चाय ताय पियब। हेतै, चलू। चल लऽ लू बैग, चल चल अगाड़ी पर। एहि महीना में रौदा में बैठे में बड़ चिकन लगी। कोई फुट्टा भाड़ादार सबके कहै छी भाड़ा दिए लगी, से कोई नहीं दै ही के। ये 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 ता। हाँ भाभी। बाबा भाभी कर छी दवा कह देबिया। कोन ढौआ अब हमरा पर बाकी है? भाड़ा नहीं बाकी है। भाड़ा दऽ नहीं देली, मात्र बिजली बिल बाकी है। बिजली बिल? हाँ, पानी के 200 रुपया। छुआ पछिलका महीना के कत ढौआ देलिया? पछिलका महीना के पैसा नहीं देलिया। नहीं देलिया हमरा पछिलका महीना के ढौआ, बुझलियै? देखू, हम अहाँके कहै छी भाभी। हाँ। अहाँके हम नहीं नहीं कोई है कहाँ कोई। हाँ, कथी? कहली गत अहाँके हम 1300 रुपया ओहि महीना में देने रहली। हाँ, देने रहिए। आ 2700 रुपया एहि महीना, तऽ 4000 रुपया अहाँके पुरि गेल। हाँ। आब रहि गेल अहाँके 300 रुपया बिजली बिल आ 200 रुपया पानी। पानी, 500। तऽ 500 रुपया। हाँ। 500 में अखन टेम्पो मारि देब। हाँ तो लाओ ना, उ जे अहाँके गाँव के हवा भुल्ला। हाँ। ओकरो से हमरा भाड़ा लिअ के है। भाभी। आँय? वो उ छाड़ा नहीं देते भाड़ा। ओकर बाबू हमरा फोन कर कहने है जे टेंशन नहीं के ले लागी, घरपट्टी के भाड़ा उड़ा के लागी, वो अयतै तऽ अहाँके अपने मने दऽ देत पैसा। अपने मने दऽ देतै? हाँ, कहि देने वो हमरा बेटा के कुछो नहीं कहै के लागी, पूरा जिम्मेवारी हम उठेने छी हाँ ओकर। तऽ नहीं कहबै। हाँ। ठीक है। तो ओते पाइ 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 नहीं करू अहाँ, पाइ से हम जारि देब एक दिन। ए, हाँ। अब चाह के पछा पछा लाओ तऽ हमर 500 रुपया। बैठू ना, बैठू ना, अहाँ रौदा तापुन, हम लऽ कऽ अबै छी ढौआ। ना जल्दी, रौदा तापै छी हम। ढौआ दिअ ना, कहै छी तऽ रखो देना, आगि लागि जाइ जहने अथी तेने मक्खी चूस आदमी। साहब, सब लोग कहे जनकपुर में पढ़नाइ नाइनटा बात नहीं है। जेना सोखा पानि सोखे तेना सार पैसा सोखे या चारो दिन नहीं है। बनतारा वाली दिया छली पठा देने 15,000 रुपया। खैर कोनो बात नहीं है, बेटा पढ़ लो तो कोनो टेंशन लू नहीं। ना लू। देलक ले ली। रुपया? हाँ देलकै, खोज के लेलियै ढौआ, लू। कोई जाए नहीं है बोल के नहीं चाही कोई, सब दिन दूसरे हाथ पैसा पठेबै, अपना से जेबै तऽ कथी होतै? देखो रख लेबै ने। अरे ओतऽ जेबै, हमरा 3-4 घंटा घुरिया जाइए, ताले काम कऽ लेबै, ताहि दुआरे हम कहै छी तऽ। हम से बात नहीं बुझै छी, बुझलियै कि नहीं? चुपचाप जाओ, ओतऽ बेटा पढ़ैया कि कथी करैया, केना है नहीं है, से चीज देखरेख कर ले, तब आयत, काम होइते रहतै। अहाँके तऽ एनी टाइम छड़ा पर शंके रहैया, बुझलियै? शंका के बात नहीं है, हमर बेटा बाहर में है, केना है नहीं है, जाके देखू। बेसी आ दिन भऽ फोन गेल। से बतियेलियै राति तऽ नहि नहीं हुए कहलकै। है, फोन पर बतले आल नहीं बुझाई है। जाओ, एक दिन काम नहीं होते तो पहाड़ नहीं उलट। चल चल। एक दिन के कते आमदनी हमर मरै से मालूम है ना? कथी आमदनी मरे है आँय? ठीक है, लिअ, हम जाइ छी। तो जाओ जाओ, एने से नहीं जाओ, निकलू आ चल आए साँझ तक। ओतऽ। पैसा दे है, पैसा दे, इस कॉलेज में बुझाबै है कि नहीं बुझाबै है? ठीके ने कथी? हाँ ठीके है, कोनो बियाह करे खबर से। कोनो बेटा जुआन है तऽ हम कथी शक करब? हाँ, सखिंदार बने हम जाइ छी। केहन लगैया चाय? बड़ बढ़िया। कहियो नहि बनबै छै तहि ने आबिके काम करऽ पड़ी है। टेंशन नहीं करू, अहाँके बेसी दिना नहीं बनबऽ पड़त। आ अहाँके असकति लगै छल तऽ हमरा कहिती, हम बना देती। नहीं नहीं नहीं, अहाँ फर्स्ट बेजी हमरा रूम पे लिया आ हम अहाँके कते बनावे लागी तऽ नहीं बढ़िया बात हेतै। अपना आदमी से कोन बढ़िया बात नहीं होती, कैसे कहता। तऽ ठीक है, नेक्स्ट टाइम अहीं बनायब हेतै? हाँ। मस्त लगी ना? ला मर्दे कनि खोखियो के खा के आबे के चाही ने। कथी कहै छलै घरपट्टी चलि एलै। अरे दुइयो को चाय पी ले ले। तोहर बखरा छै रो कथी के किचन में धऽ दे ने, जा ना पी लिया। नहीं हुआ आपसे? जा ना छानि के पी लिया, ऊपरी है। दूध वाला चाय बनी, दूध वाला ले लिया रे। दुकान पर से ले लिया कीन के, भोर में के दूध छलै से जा ना। कन्या निक से छानै छ, निक लगे है ना? हाँ, हमरा बड़ बढ़िया लगे। कोनो चीज के दिक्कत नहीं ला, ये अपने घर है। हाँ। घर पर ये अपने मुट्ठी में है। जा उ कनि के बारे सटा दियो। बड़ धर फराइ छै रो, सटा दे छुले ना। घरे लाके काका है बड़ी हमरा प्यार करी। हाँ, हमरो सब कते चिकन के बजै छलै अंकल। हम नहीं छली सोचने कि अहूँ हमरा कैंपस में पढ़े छी। छोड़ू ना, उ सब तो भगवान के मन छलै कि मिलाबऽ के अपना दुनू के। भूला हे मर्दे तू जान हौ कते दिमाग खराब करै छ, कहै छ किचन में धऽ देने छी चाय त पिउ न चाय। हम पी लेलियै। जा अकेले अकेले पी लेलियै। अहाँ पिउ न, हमर बला सठि गेलै चाय। सठि गेल? हौ रूपचन अंकल वा छौ कप, जा ओहिमे धऽ के पी ले। रूपचन अंकल नहीं, हम तोर बाप छी साले, हम तोर बाप। के ई के हौ? हैं बोल। ए रूपचन, रूपचन बाबू ओते हल्ला नहीं करन, स्कूल के साथी है। स्कूल के साथी है? हाँ। तो यहाँ ना नहीं तो बुक लिया आयल छली तो चाय पी छली दुनू कोई। बुझ गेली हम तोर बाप छियो, तू हमरा नहीं सिखो। ए रूपचन, रूपचन काका ऊपरी चाय छान गेल है। ए त कको मिलल ह सार काका ऊपरी में चाय छाने, तू एला कथी बुनिया छाने चा। रे रूपचन। हां सार कते सपना देख के है? कथी चले रे भैया? कथी चले है? साफ साफ देख, झूठ नहीं बचे हमरा ला। एकर साथी है, साथी है कि साढ़े सतनी है से बात कौन हमरा? भैया सुनो ना, कते कते बोला साथ गलती बंद भऽ गेल। ई हम जे महीने के महीने सार अपने एक टाई पहिरे छी हम साल भरि से, आ ई पैसा के पैसा जे उड़बाबै छी एकरा पर है, एकरे खातिर है ई के हमर एकरा खातिर उड़बाबै छी। भैया भैया सुना, अब हम तोरा हम सारा बात कहि दै छियै, तोरा से हम कथी छुपा ई छड़ा हां के हम छुपेबे त बात ठीक नै तोरो बात के जाके हट सार, हमरा कह दे अब तोर बड़ हेर पनी भऽ गेल हो। तोरा त चलनो साले घरे। ए हो भैया, ई बड़ गलती करे है जरे के बुझलह, आ जते गलती छुपबे ह ते के हमरा कुछ मुछ घूस दे बुझलह, त हम अपन चुप भ जाइ छियै। ए तू घूस खाइ छी आ मुंह बंद केने छी घूस खा के? या ई कहे बंद कर मुंह। ए बाप के नाम कथी बुआ? कथी बाप के नाम? बाबू ओकरा से केला कुछ पूछी छ, हम ओकरा से प्यार करै छियै। देखा हुआ प्यार करे। अरे साला अरे तोरा पढ़ै ला पठौने छलु कि प्यार करे ला? रे साल से रहो तो मता ओहि लऽ कऽ बियाह कऽ देला, ओते नहि तू कऽ देले ने, तू कथी कहली पढ़ब रे कापूर। हम कहै छलै पढ़ऽ जाय नहि तऽ 5 मिनट 5 मिनट कऽ कऽ सार सब दिन सुति रहै छलै। का करले करी? हैं? हमरा मांस तांस खीबै छलै तऽ हम चुप भऽ कऽ रहै छलियै। साले कहीं के तू तऽ तेहने निकल ले, देखी तऽ कते निर्लज है, कते निर्लज है, तक से है ये लेके हम अपन पुतोह बना रे। गांव समाज में लोग हमरा कथी कहता है? चलि गेलै हो भैया, छोड़ि दह आब। नहीं कते दिन से ई खेती चले है से कहना हमरा। जस्ट पापा तोरे बात साले तोरा पर हम बड़ा बड़ सपना छल, लोग ला शान ठोकि के सीना ठोकि के बजै छली कि हमर बेटा जनकपुर पर है, हमर नाम रोशन करत, लेकिन ई साले ई लड़की के लगा लगा रूम में अबैया। आबे से पहिले हमरा कथी कहलक, घर पर के तू केनाहितो के बात में मिला, हम बोलू घर नहीं लग। कतऽ घर पट्टी, घर पट्टी कतऽ कतऽ है? भाभी चलि गेल है, चलि गेल हो घर पट्टी अते ही नहीं गेल है। नीचा में है। हाँ नीचा में ही। चल बैग ले, बैग ले। गोर लगे छो, हमरा से अभी गलती नहीं होती प्लीज। गोर लगे छो बेटा, तू हमरा माफ कर दे, हम गलती कलियो रे, हम मूर्ख चलियो, गलती कलियो हम से तोरा आइला जनकपुर हम पटौलियो, हम मूर्ख चलियो। भैया भैया तोरा हम गोर लगे छो है, आप कसम से अभी हम गलती नहीं होता हमरा से, माँ कसम। लेकिन पढ़ाई लिखाई नहीं छोड़ा पा हमरा। क्या दिन कॉलेज गया हुई केना हम एकरा पर विश्वास करिए? एको दिन नहीं गया हो भैया, हम झूठ नहीं बजबैया हो, एको दिन नहीं गया हो। आप सब दिन 70-80 हजार रुपया अब एकरा ला भेज देने हम, कहियो 15,000, कहियो 20,000, कहियो 25,000, कहियो 10,000। अब एक बात के भैया सर, हम अपनो मुँह के मन के 4 चमेटा मारती, ई मुँह से तोरा हम कह देने रहती अगर तोरा आए जते दुख नहीं होता। हमरे सब गलती तोरा ला हम केना छोड़ने रहियो गौवा जान के ने गौवा छे कोनो गलती करते हमर बच्चा तो तू हमरा कहबे तै जान के छोड़ने रहियो ने, लेकिन तू गद्दार निकल ले रुकता, गद्दार निकल ले। ई सार हमरा गद्दार बना दे। एकटा किसान के कते मेहनत लगे खेत में आ केना के रुपया आवे उसे किसाने जने आ तेकर बेटा ई कदम उठौते केना के जीते। भैया एगो बात कहिए हौ, एकटा छोटका बात हमर मानबा। कथी? ई छड़ा रूम में नहीं है पढ़ल लिखा वाला, जब पैसे तू खर्च करा वाला छा तेकरा कैंपस में बोर्डस रखा दा, कैंपस में एक रत्ती एनहर ओनहर नहीं हिल देता, हमरा दोसर तेसर पर कथी विश्वास करबा? जब पैसे तू फेंकबा ते एकरा बोर्डस करा दह, पढ़ लेता आ पढ़ाई छोड़ा के गाम पठा देबह तब बहन देता। पढ़ा वाला ना अहू लोग बहुते गोरा पढ़लक है। अरे तोरे काका सबके देखी ना सारा अही ला सब नौकरी करे ने, सरकारी नौकरी करे ने। हमहूँ करबी नौकरी, हम तो नौकरी कर। तू चुप, वएह तोरा वएह दुआरे तोरा आपके संगत लगौने छली कि पढ़ल लिखल खानदान से जे तू कनि एकरा समझेबी बुझेबी। अरे कतऽसँ हमरा लग पैसा आयल से एकरा हम बॉर्डर्स राखि देबै कैंपस में, जसो तसो जोड़ि कऽ हम एहि लए कऽ रूम लिया कऽ आ तब छली रखने। तब लऽ जा नहीं। हाँ कथी हम नहीं भाग, अब हमरा नहीं कह कथो। सिर्फ एके बेजी मौका और दा, आब एहन गलती नहीं हो। एकर मतारि कहै छलै कि बियाह करा दियौ, नहीं पठाबियौ। वही मूर्ख के बात हम मान लेने रहती ताई हमरा ई दिन नहीं देखा पड़त। मालूम है तू बाप के गलत साबित के लिए बोला। चल चल हमर मोस तक कट गया, हम मुरी झुका के चलब समाज में, हमरा नहीं है टेंशन। क्यों नहीं देखलक के बात जाने, सिर्फ हमरा एक मौका दा प्लीज, आब एहन गलती हम कहियो नहीं करबै प्लीज, एक मौका। हमरा मुरी पर हाथ रख तू क्रिया खो। हिचकिचाइ छा? नहीं। तोरा वएह छोड़ चाहे। पापा तू मर जा, कोनो छोरी मोगी के चक्कर में आप नहीं पड़बै, सिर्फ पढ़ाई लिखाई। हाँ हम कहै छियौ नौकरी ल ले आ तब तोरा प्यारे क क तोरा कोई पसंद पड़ि जेतौ, पढ़ाई लिखाई के बाद नौकरी चाकरी भऽ जेतौ तो तू अपना प्यारे कर। हमरा पसंद से तू नहीं करिए, अपने पसंद से करिए, हमरा तेरा टेंशन नहीं रह। लेकिन एकटा चीज तो भऽ जात कहै लए नहीं रह, हमर बेटा ई पढ़ाई पढ़ि लेलक तऽ ना फलां विभाग में काम करैया। हे भुला एते गलती केलो के बाद देखी तोर बाबू आप कनि ठंडा गेलो। भतीजा पढ़ि लिख लेबे तऽ आदमी कहेबे, नहीं तऽ गुह के कीड़ा बनि के रहि जेबे, बुझले? आ ई पर तू सुधरि जो, नहीं तऽ एहिसँ बेसी कदम जे बढ़ेबे तऽ बौआ तू अपन तू जानी है। आब नहीं बढ़ेबे। कोनो बात करतौ तऽ हमरा कहिया। हम तऽ आब ले, अभी हम जाइ छी ले। धोआ दे ले, छा, कथी के लाबा, बात लाबा, बोलली हमरा, ले। हमरा, हमरा दा धोआ। छेले हमरा लग केना लेलक हँ? तो आप जे जरूर पड़तो 2 रुपया के तो तू हमरा से मांग भी, आ तोर बाप के हमरा हिसाब दिए पड़ते तो हम वही हिसाब से हमरा घूस तूस नहीं चाहिए, अपन टाइम पर तू पर भी। आ हम एगो 5 बजे उठबा आ कर 5-5 मिनट तो 5-5 थप्पड़ मारबू, से बात याद रखबी। 4 बजे उठ जाबे। हाँ ले हम जाइ छी अपना रूम में। हम नहीं कथी सोच के आयल छलियै हम घरे से, कोन चीज में लागि गेली। नहीं बाप के मोरी आप झुकऽ नहीं देबे। अब गांव में हमार बाप पूरा सीना तान के चलते कंटिन्यू खाली पढ़ाई।